अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। चुनावी वर्ष में विभिन्न राजनीतिक दल सभक तरफ सँ तैयारी शुरू भ चुकल अछि। एहि बीच बिहारक नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव अपन मूल रूप में अबैत ई दांव चललनि अछि जे आरक्षण के मुद्दा पर लगातार केंद्रक मोदी सरकार आ बिहारक नीतीश सरकार के घेरैत ओ आरक्षण के सीमा बढ़ेबाक लेल चिट्ठी लिखलनि अछि। तेजस्वी यादव अपन पत्र में लिखलनि जे आरक्षणक दायरा 85% धरि बढ़ाओल जाय आ एकरा नवम अनुसूची में राखल जाय। आब देशे में बनत राफेल विमानक बॉडी। फ्रांसक एरोस्पेस कंपनी डसा एविएशन आ टाटा एडवांस सिस्टम लिमिटेड बृहस्पति के भारत में राफेल लड़ाकू विमानक बॉडी बनेबाक लेल समझौता के घोषणा कयलक। साझेदारी के तहत टाटा एडवांस्ड सिस्टम्स लड़ाकू जेटक मुख्य भागक उत्पादनक लेल हैदराबाद में एकटा अत्याधुनिक उत्पादन सुविधा स्थापना करत। पटना में मीडिया से बातचीतक दौरान तेजस्वी यादव द्वारा बिहार में बिगड़ल कानून व्यवस्था का प्रश्न उठाबे पर उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहला जे तेजस्वी यादव कोन बदलाव केलनि अछि। ओ गांधी परिवार आ लालू परिवार पर निशाना साधैत कहलनि जे एहि दुनू में बहुत रास अंतर नहि अछि, एकटा देश के लूटलक तऽ दोसर बिहार के लूटलक। बीजापुर जिला के राष्ट्रीय पार्क क्षेत्र में सुरक्षा बल और नक्सली सभक बीच मुठभेड़ में 1 करोड़क इनामी माओवादी सीसी सदस्य नरसिम्हाचलम उर्फ गौतम के सुरक्षा बल मारि गिरेलक अछि। दरभंगा में आयोजित शहीद सूरज नारायण सिंह स्मृति समारोह में बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार शामिल भेलाह। कार्यकर्ता सब हुनकर जोरदार स्वागत कयलक। मुख्यमंत्री सभा के संबोधित करैत उपस्थित लोक के अभिवादन केलनि। एहि समारोह में उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी सेहो उपस्थित छलाह। भारतीय जनता पार्टी बेनीपुर द्वारा दरभंगा नगर निगम केर उप महापौर श्रीमती नाजिया हसनक पुतला दहन कयलक। जनतब दऽ दी जे नाजिया हसन अपन राष्ट्र विरोधी बयान सँ समाजक सांप्रदायिक सौहार्द के बिगाड़बाक कोशिश के लऽ कऽ अक्सर हाँ चर्चा में रहैत छथि। विश्व पर्यावरण दिवसक अवसर पर बेनीपुर के व्यवहार न्यायालय परिसर में वृक्षारोपण कार्यक्रम के आयोजन कैल गेल। पुरना गाछ सबके रक्षा सूत्र बांधैत एडीजे श्री माधवेंद्र सिंह कहलनि जे पर्यावरण संरक्षणक लेल गाछ लगेनाइ तऽ जरूरी अछि, मुदा ओहियो सँ बेसी जरूरी अछि पुरान गाछ सभक रक्षा केनाइ। बिहार में 15 जूनक बाद बाढ़क पानि फैले के संभावना अछि। बाढ़क अवधि शुरू होयबा में अखन करीब 10 दिन बाकी अछि, मुदा नेपालक पहाड़ी इलाका में लगातार बरखा के कारण कोसी नदी के जलस्तर में खतरनाक बढ़ोतरी शुरू भ गेल अछि। असमक राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य कहलनि ग्रामीण बेरोजगारी के समाप्त करे में डेयरी क्षेत्रक भूमिका बहुत महत्वपूर्ण अछि। ई बयान गुवाहाटी राजभवन में सहकारिता विभाग, पशुपालन आ पशु चिकित्सा विभाग आ पश्चिम असम दुग्ध उत्पादक सहकारी संघ लिमिटेड के सक्रिय सहभागिता के माध्यम सँ आयोजित कयल गेल बैसार में कहलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।